आब शुरू करै छी कार्यक्रम। आ अपने सब एहि समारोहमे चलि एलियै। एकरा हमसब बहुत बेसी औपचारिक करऽके प्रयास नहि केलियै, अनौपचारिक आ जे एहिसँ जुड़ल छै कोनो ने कोनो रूपसँ तिनका सबके मात्रे बजेलियै। कारण 2 दिन पहिने खुशी किताबके लोकार्पण जे मुख्य पृष्ठके जे सार्वजनिककरण केने रही ताहिमे बृहत कार्यक्रम केने छलियै, तऽ बेर बेर आ फेरसँ जे छै से ओ पुस्तकके लोकार्पण करऽके सेहो छै। ताहि दुआरे एकदम छोट सूचनाके आधारपर किछुए व्यक्तिके मात्र बजाबऽके प्रयास केलहुँ हेँ। चूँकि आम सञ्चार छै, एकरा जोड़ऽके काज बेर बेर हेतै। आम लोकसँ केना जोड़ल जेतै से एहिके भविष्य जे छै काल्हि परसू चारिम दिन सेहो निर्धारण भेलाके कारणसँ हमसब किछुए व्यक्तिके, अपने सब जे विशिष्ट व्यक्ति सब छियै तिनका सबके मात्र आमन्त्रित केलहुँ हेँ। आ आजुक जे हमरा सबके छै जे एहिठाम 2टा काज शुरू भऽ रहल छै। एकटा मॉडल खबर डॉट कॉम, जे W W W dot model Khabar dot com नामसँ एकटा ऑनलाइन शुरू भऽ रहल छै, जे किछुए देरमे एखने के मॉडल खबरके अध्यक्ष वीरेंद्र शाह जी जे एकरा शुभारम्भ करथिन। आ दोसर अपने सब संयुक्त रूपसँ एकटा डॉक्टर सुरेंद्र लाभ सरके कहब छलनि जे एकरा सबके जोड़ी, जे केना आम लोकके मीडिया भऽ सकैए से सोचके संग हमसब स्टूडियो छै एहिठाम सबसँ पहिने करब जे स्टूडियोके उद्घाटन, जे सब गोटे 2 गोटे हमरा सब लग एहिठाम माननीय छथि, तकर बाद जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष छथि, माँ जानकी यातायात बस व्यवसायी संघके अध्यक्ष एवं नेपाली कांग्रेसके युवा नेता छथि। तहिना एहिठाम 2 गोटे मॉडल कॉलेजक अध्यक्ष जीके 2टा हुनक घरके ज्येष्ठ सदस्य छथिन, दुनू काका सेहो एहिठाम उपस्थित छथिन। आ एहिठाम जे काठमाण्डूसँ संजीव सिंह सर आयल छथिन आओर टीचर सब छथिन, पत्रकार सब छै, सबके उपस्थिति संयुक्त रूपसँ हमसब एकरा उद्घाटन करऽके सोच बनेने छी। ओहिसँ पहिने एकटा हमसब कहि दी जे हमरा सबके टीममे केना भेल छै, तकर बाद शुरुआत करी आ ताहिके बाद स्टूडियोके उद्घाटन केलाके बाद फेरसँ एहि रूममे चलि आयब। एकर जे छै से अध्यक्ष जे छै से वीरेंद्र शाह जी छथि, जे एहिठाम छथिन हे, जे मॉडल कॉलेजके मॉडल मल्टीपल कॉलेजके सेहो संचालक छथिन। तकर बाद डॉक्टर सुरेंद्र लाभ जी हमरा सबके अभिभावकके रूपमे एहिठाम छथिन, सलाहकार छथिन। आ सम्पादक हम सुजीत कुमार झा भेलहुँ। एहिके बाद सम्पादक न्यूज कोऑर्डिनेटर जयंत ठाकुर छथि, एहिठामके चर्चित पत्रकार छथिन। एकर बाद समाचारमे शिवानी मिश्र छथि एहिठाम। एकर बाद एहिठाम मुकेश पजियार छथि, जे वीडियो एडिटर छथि, जे जतेक टेलीविजनमे समाचार सब जे यूट्यूबमे शुरू हेतै तऽ एकर एडिटिंग मुकेश पजियार करथिन। एकर बाद कैमरामैन अहाँके पाछूमे देखबै जे एकदम जे बिजी छथि, व्यस्त छथि, ओ अलाउद्दीन साफी। हँ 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 अलाउद्दीन साफी ई एखन एखन हँ एखन हमरा सबके प्रारम्भ एहिसँ शुरू भेलै आ एकर बाद एकरा आओर आगाँ बढ़ाबऽके सोच छै, से जानकारी दी। आ एहिके बाद एहिठाम माननीय राम सरोज यादव जी छथि, हुनका हम स्वागत करै छियनि। तहिना माननीय राम आशीष यादव जी छथि, हुनको स्वागत करै छियनि। तहिना आ दोश्याम सेहो छथि। तऽ हँ, आम सञ्चार प्रतिष्ठान जे हमरा सबके एहि ऑनलाइन शुरू करऽके लेल लाइसेंस देलक हँ, जे निकाय, श्याम सुन्दर यादव जी तकर अध्यक्ष छथि, तऽ हम हुनका सेहो स्वागत करै छियनि, आसन ग्रहण सेहो कहै छियनि। पूनम कुमारी लाभकर्ण जे राराबा कैंपसके प्राध्यापक छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। एकर बाद परमेश्वर शाह जी छथि, जनकपुर उद्योग वाणिज्य संघके कोषाध्यक्ष जी, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। अनिल कुमार शाह जी सह प्राध्यापक राजर्षि जनक विश्वविद्यालयके छथि। तहिना श्याम किशोर महतो जी प्राध्यापक छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। बद्रीनाथ झा जी जे पत्रकार छथि मुल्क टाइम्सके, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। फुलदेव पंडित जी जे सचिव छथि जनकपुर उद्योग वाणिज्य संघके, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। मुलुक टाइम्सक सम्पादक संजीव सिंह जी छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। शंभू प्रसाद शाह प्रेमी राम विवाह कमिटीके पूर्व अध्यक्ष छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। तहिना परमेश्वर प्रसाद शाह निवर्तमान अध्यक्ष श्री राम विवाह कमिटीके, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छियनि। राकेश कुमार सिंह जे रेडियो मिथिलाके पूर्व मैनेजर छलथि हेँ, जनकपुर धाम 4 नंबर वार्डके, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। युगल किशोर प्रसाद जे वीरगंज से आयल छथि, हमरा सबके अध्यक्ष जीके काका छथिन, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। तहिना बैद्यनाथ शाह जी जे निवर्तमान प्रमुख छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। तहिना मनोज कुमार मिश्र जी ट्यूके प्राध्यापक छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। मनोज चौधरी माँ जानकी यातायात बसके अध्यक्ष छथि, तहिना नेपाली कांग्रेसके युवा नेता, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। जितेन्द्र कुमार महासेठ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। आ नवल किशोर प्रसाद शाह जी जे हमरा सबके अध्यक्ष जीके काका छथिन, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छनि। एहिठाम प्रदीप लाल जी छथि, हुनको आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छी। आओर एहिठाम आओर जकरा सबके नाम छुटियो गेला, सब गोटेके संयुक्त रूपसँ आसन ग्रहण करबाक लेल हार्दिक आग्रह करै छी। आब एहिके बाद जे छै से हमसब पहिने स्टूडियोके उद्घाटन करै छी, कऽ लै छी, तकर बाद स्टूडियोके जे एहिठाम यूट्यूब चैनल शुरू हैत मॉडल खबर नामसँ, जाहिमे इंटरव्यू लगायतके बहुत रास काज हेतै। हमरा सबके योजना अइ जे कृष्ण जन्मोत्सव 10 गते भऽ रहल छै, तऽ आराध्य देव कृष्ण जन्मोत्सवके अवसरपर जे छै से ओहिठाम यूट्यूब शुरू हैत। आ आइ सेहो अहाँके भोला बाबाके विशेष दिन भेलाके कारणसँ सेहो आइ हमसब एकरा न्यूज रूम छै आ ऑनलाइन खबर सेहो शुरू भऽ रहल अइ। तऽ हमसब पहिने स्टूडियो दिस चलै छी आ एकर बाद जे छै से फेरसँ हमसब एहि रूममे आयब आ संयुक्त रूपसँ फेर दीप प्रज्वलन हेतै आ एहि मॉडल खबरके अध्यक्ष जी एकरा ऑनलाइनके शुभारम्भ करथिन। तऽ सबसँ पहिने संयुक्त रूपसँ हमसब स्टूडियोके उद्घाटन दिस चली, जे स्टूडियो एहि कातसँ छै, तकर बाद फेरसँ एहि रूममे आयब सब गोटे। स्वस्ति नस्तार्चो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। मंगलम भगवान विष्णु मंगलम च गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। ओम द्यौः शांतिरंतरिक्षगुं शांतिः पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांति ब्रह्म शांति सर्वगुण शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि। हरि ओम शांति शांति सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिर्भवतु। एहिठाम जे छै से सब गोटे एक दोसर के हाथ जोड़ि लेबै तऽ संयुक्त रूप से एक दोसर के देवता के भीतर साइड होके साइड। पंडित जी अपन काज कऽ ला। जी जी माननीय जी सेहो छथि आ अध्यक्ष जी सेहो। यहाँ बेरा पार लगा वहाँ कैसे चल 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 चल। ओ हो हो दुश्मन जी आए हूँ। नमः ओम गन्धद्वारं द्रादर्शां नित्यपुष्टां कणिकणिमेश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहोय श्रियं धम्लेपनं समर्पयामि। महालक्ष्मी सहिताय गणाधिपतये नमः। ओम सर्वोपचारार्थे गन्धपुष्पाक्षर बिल्वपत्राणि समर्पयामि। महालक्ष्मी सहिताय गणाधिपतये नमः। फुल्लोक प्रणाम। ओम श्रेष्ठते लक्ष्मी च पत्न्यापहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्विनौ व्यात्तं मायिष्णानिघानां मयिघान सर्वलोकं मयिघानः। एक पुष्पांजलिं समर्पयामि महालक्ष्मी सहिताय गणाधिपतये नमः। सबगोटा के ओना तऽ बुझले हैत, सबगोटा चर्चित व्यक्ति छी, स्टूडियोसँ सबगोटाके साक्षात्कार भेल हैत। आ स्टूडियोके प्रयोजन की छै? अखन जे अपना सब बैसल छलहुँ ओ छलै समाचार कक्ष, ओहिठाम समाचार बनतै, उत्पादन हेतै आ राखल जेतै। एकर जे ऑनलाइन छै ओतऽ एकरा एहिठाम यूट्यूबके निर्माण हेतै। दूटा हमरा सबके अन्तर्मनमे दूटा बात अछि। एकटा छै कि समाजके लेल जे बात उपयोगी हुए, समाज कनि आगाँ लऽ जाइ। अपना सब बहुत नेगेटिव बात सब देखै छियै तऽ कनि पॉजिटिव दिस जाइ। हमसब केहन बातके लऽ जाइ एहिठमन, हमरा जे मोनमे जे सम्पादक मोनमे छनि, चाहे वीरेन्द्र जीके मोनमे, सबगोटाके मोनमे केहन बात छै कि बहुत खराब भऽ गेलै, 99टा खराब भेलै। माने सामुदायिक विद्यालयके एकटा एग्जाम्पल दै छी, 99टा विद्यालय खराब छै। एकटा अपना सब कोनो जिलामे कोनो एकटा स्कूल बहुत बढ़िआँ कऽ रहल छै तऽ पॉजिटिव बात भेलै। तऽ हमरा बुझाइ कि 99टा पर एकटा भारी छै, तऽ ओहन बातके हमसब यूट्यूबमे कैद करी आ ओकरा प्रसारण करी ताकि पॉजिटिव भागि जाय पूरा देशमे। ई हमरा सबके उद्देश्य खाली ई नहि कि जनकपुरे तक रहि जाय, से बात नहि छै, मधेशे प्रदेश तक रहि जाय, से बात नहि, पूरा देशमे विदेशमे जाय कि पॉजिटिव कोन कोन क्षेत्रमे जा सकैए। राजनीतिमे बहुत विकृति हेतै, नेता बड्ड खराब हेता, केओ तऽ नीको हेतै, तऽ नीक बात हमसब लऽ जाइ, नीक आइडिया लऽ जाइ। तऽ एकरा यूट्यूबमे हमसब राखी एहन एहन बात सबके, एहन एहन इवेंट सबके जे पॉजिटिव खाली जाइ न्यूज जाइ। मोन पड़ैए अब्दुल कलाम नाम अपना सब सबगोटा सुनही हेबै, एकटा बात कहने रहै मीडियाके बारेमे कि एहन मीडिया होय कि जकरा पढ़ि कऽ, जकरा सुनि कऽ हमरा सबके चेहरा पर मुस्कान चलि आबै, चिन्ता नहि आबै। अपना सब देखै छियै हत्या बलात्कार फलाना चिल्लाना, चिन्ता चलि आबै, चिन्ता नहि, हमरा सबके जे चिन्ता अइ तकरा समाधान दिस अइ, तऽ समाधान खोजब एकर मुख्य उद्देश्य होल मीडियाके। आ यूट्यूबमे तऽ खास कऽ कऽ बेसी प्रभावशाली रहै छै, तऽ एकरा ओहि ढङ्गसँ हमसब लऽ जाइ, एकटा सेहो मोनमे। दोसर चूँकि कैंपसमे स्टूडियो छै, दोसर की बात छै एहिठाम एकटा भीतर मोनके बात वीरेन्द्र जी बराबर कहैत रहै छै कि सर एहिठाम क्लास हम खाली नहि हुअ देब, ताहिके लेल हरेक टीचर जे छै से जे भारी भारी कोन कोन टॉपिक्स होइ छै ने ओकरा हम यूट्यूबमे राखी आ ओकरा जे छै से क्लासमे यदि ओ सर नहि हेता तऽ ओकरा हम चला दी, ओहि क्लासमे चला दी ताकि 45 विद्यार्थी ज्ञान आर्जन करे, अनुशासितो रहे, अपना कक्षे रहे। इहो एकटा भीतर मोनके एकटा उद्देश्य सेहो छै, जे बात छै से हम खुलेआम कहि रहल छी, कोनो एहिमे गोप्य बात नहि छै। तेसर बात ककरो किनको बहुत आदमीके शंका की लगै छै कि मॉडल कैंपसके छै तऽ खाली मॉडलेके न्यूज रहतै, एहि भ्रमसँ सबगोटा दूर भऽ जाइ। हमरा मौका भेटल तऽ कहि दी कि मीडिया स्वायत्त रहतै। ई धारणा फेर कहबै खाली हमरे धारणा भेलासँ तऽ नहि हेतै, सम्पादकके मोन मिलऽ पड़तै, बीरेन जीके मोन मिलऽ, बीरेन जी पहिलुके दिनमे कहलखिन नहीं सर ये हमहूँ चाहै छी बातके, नहि एकदम सुझदेव कहलकै आइ मॉडल मॉडल खबर नाम रहतै मॉडल खबर, लेकिन न्यूज स्वतंत्र रहतै, व्यू स्वतंत्र रहतै, विचार स्वतंत्र रहतै। ई नहि कहब खाली हमरे प्रचार प्रसार कर। कतेक आदमी देखली कि सुजीत जी रखैत रहै छै काल्हिसँ बहुत बात सब, तऽ किछु आदमी लिखने कि खाली मॉडलके समाचार नहि अबै ताहिमे सावधान रहब, लिखने नहि अहाँके मित्र लिखने छै। तऽ से बातके अपना सब कमसँ कम जे आइ उपस्थित छी से गवाह छी अपना सबगोटा, ई सबगोटा गवाही राखि कऽ हम कहि रहल छी हिनको तरफसँ हुनको तरफसँ कि एना नहि हैत, निष्पक्ष न्यूज एतै, ककरो पक्षपातपूर्ण न्यूज कहियो नहि आयत, नहि कोनो पार्टीके, नहि कोनो जातिके, नहि कोनो व्यक्तिके, नहि कोनो एकर ओनरके, नहि सम्पादकके, नहि हम नाचीज सलाहकारके, ककरो पक्षमे नहि, निष्पक्ष न्यूज आयत। धन्यवाद। एकटा कहि दी जे एहि दुआरे गार्जियनके एकटा जरूरत पड़ै छै, चूँकि हम नया अथीके रहै छी तऽ आगाँ बढ़ऽके लेल गाड़ियो चलाबऽके लेल जे छै से एकदम स्पीडमे नहि चलायल जाय, पूरा एकदम बैलेंस चलायल जाय, ताहि दुआरे सरके सबसँ एक नम्बरमे कुर्सियो राखल गेल छै जे ओतहिसँ हमरा सबके मुआयना करथिन। आ हमरा बुझाइए जे जहियासँ हमसब शुरू केलियै एक महीनासँ वीरेन्द्र सर सेहो कतहु इम्हरसँ उम्हर मॉडल कॉलेज छोड़िके खाली ओहि रूममे जाइ छथिन जे केना आम संचार बनै, ताहिमे हमरा सबके केन्द्रित छै। आ एकर प्रारम्भ जे छै से लक्ष्मी माता, सरस्वती माता, गणेश माता, विवेकके छथिन, एकटा विद्याके छथिन, आ दुनू जखन भऽ जाइ छनि तऽ बीचवला तऽ ओहिना चलि अबै छै, तऽ स्वतः लक्ष्मी जी छथिन आ विश्वकर्मा भगवान छथिन जे ओ तऽ यंत्र उपकरण कहिए तऽ देथिन ओहिठाम। सबके हमर सबके संयुक्त रूपसँ करऽके छै आम संचारके छै। तऽ एहिठामसँ जे छै से हमसब कृष्ण जन्मोत्सव जे हेतै 10 गते ताहि दिनसँ यूट्यूबके एकदम पूरा शुरू करब। आ एहिके बाद जे छै से अपना सब चलू न्यूज रूममे, आ न्यूज रूममे आब तुरन्ते शुरू करबै। जी आरती आरती कर। हाँ हाँ। गेलै तऽ भऽ गेलै। मोहन जी कहि देलक, मोहन जीके बात मानऽ पड़तै ने। हँ, स्टिल फोटो सब, स्टिल फोटो खींचू, चौड़ामे खींचू ने। हँ हँ।